नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। लगातार विश्वविद्यालय अनुदान आयोग अर्थात यूजीसी इक्विटी एक्ट के लऽ कऽ जे छै से पूरा देश भरिमे सवर्ण समाज के जे लोक सब छथि ओ सड़क पर छथि और सोशल मीडिया से लऽ कऽ न्यूज चैनल तक आब तमाम तरहक न्यूज चैनल पर ई दबाव बनैत छै। सोशल मीडिया या फेर कही जे जे डिजिटल जे जर्नलिस्ट सब छथि तिनका लोकनिक आवाज के बाद आब ई बात जे छै से जे मुख्य धारा के समाचार चैनल छै ताहि सब पर सेहो उठऽ लगलै। भारतीय जनता पार्टी के ई एकटा बहुत पैघ जे छै से खासियत रहलैए, चाहे ओ जखन लालकृष्ण आडवाणी द्वारा जिन्ना के सेकुलर कहल गेलनि तखन श्रीकांत शर्मा के आगाँ कऽ कऽ जे छै से मीडिया में आनि देल जाइत छनि या फेर ओहन ओहन प्रवक्ता के सामने कऽ देल जाइत छनि जे संभवतः जे छै से ओहि तरहें चीज के फेस नहि कऽ पेता या फेर ओहन नमहर नाम नहि रहैत। एखन ओ चाणक्य कतऽ गेला जिनका गूगल बाबा अर्थात आधुनिक भारतीय राजनीति या वर्तमान राजनीति के जे छै से गूगल बाबा कहल जाइत छनि, चाणक्य कहल जाइत छनि। सुधांशु त्रिवेदी कतऽ छथि? ब्राह्मण समाजसँ छथि, सवर्ण समाजसँ छथि। संबित पात्रा कतऽ छथि जे ओहि चूँकि कमेटी के ओ सदस्य छलथि है। लेकिन एहि तमाम तरहक चीज के बीच में भारतीय जनता पार्टी के एकटा ओजस्वी वक्ता, एकटा प्रखर सांसद अपना आपके कहे वाला गोड्डा देवघर से सांसद एकटा मैथिल एहि बीच में कूदैत छथि और हुनकर नाम निशिकांत दुबे छनि। निशिकांत दुबे के रील लगातार अपने सब सोशल मीडिया पर देखबनि जे सदन में जे राहुल गांधी के या विपक्ष पर जे तरह को लच्छेदार भाषण दै छै ताहि के बाद जे रील कटाइत छै, हमहूँ सब टेलीविजन पर हुनकर रील के जे छै चैनल पर बड़ा चावसँ उठाबैत छी और ओहि पर व्यूज के लेल दैत छी। लेकिन एहि बेर निशिकांत दुबे से गलती ई भऽ गेलनि जे ई सोशल मीडिया अर्थात जे छै से ई सदन में राहुल गांधी से नहि टकरा कऽ सीधे सीधे लोक पर टकरा गेला और जे एक के बाद एक जे छै से लगातार ट्वीट केने जा रहल छथि और प्रत्येक ट्वीट में जे छै से ओ 10% ईडब्ल्यूएस के बात हर ट्वीट में कऽ रहल छथि। तऽ माननीय निशिकांत दुबे जी, एकटा चीज अहाँके कहि दी जे अहाँके परमप्रिय प्रधानमंत्री या अहाँके सरकार जे 10% ईडब्ल्यूएस एहि देश के दैत छै ओ अहाँ सब अपन कुकृत्य के छुपाबै के लेल जे काज अहाँ सबके द्वारा संवैधानिक रूपसँ एहि देश पर थोपि कऽ कयल गेलै ताहि कुकृत्य के छुपाबै के लेल ओहि एकटा जनविरोधी मतलब आंदोलन के दबाबै के लेल जे छै से अहाँ सब एहिठाम 10% ईडब्ल्यूएस के झुनझुन्ना सवर्ण समाज के दऽ दै छियै। बेर बेर अहाँ ई कहि रहल छी जे ईडब्ल्यूएस 10% ईडब्ल्यूएस 10% ईडब्ल्यूएस। निशिकांत दुबे जी, अहाँके धियापुता विदेशमे पढ़ि रहल अछि, अहाँके ईडब्ल्यूएस से कोनो लेना देना नहि। दावा ई कयल जा रहल छै जे ओहिमे 8 लाख तक के जे कमाई छै से सब गरीब छै। औ जी महाराज, इनकम टैक्स के लिए जे छै से आब स्लैब 8 लाख कऽ देल गेलै। जे ईडब्ल्यूएस में नहियो छै सेहो जँ 8 लाख टका कमाइ, चाहे ओ कोनो वर्ग के छै, तऽ ओ टैक्स फ्री जोन में अबैत छै। तऽ एहिमे कोन तीर मारि देलियै? सबसँ बड़का बात ई छै जे ईडब्ल्यूएस दऽ कऽ जे अहाँ सवर्ण के अनुग्रहित केलियै, हमरा सबके भीख दऽ देलहुँ, जकरा गैर सवर्ण लोक जे छै से सुदामा कोटा कहै छथिन, ओहि सुदामा कोटामे की हमरा सबके उम्रके कोनो बेनिफिट भेट रहल अइ? जँ उम्रके बेनिफिट नहि भेट रहल अइ, जँ 30 सालमे कोनो सवर्णके बच्चा बूढ़ भऽ जाइत छै आओर 37 सालमे कोनो समाज विशेषके बच्चा जवान रहैत छै, तऽ ई कोन ईडब्ल्यूएस? निशिकांत दुबे जी, अपना प्रधानमंत्री के कहियौन जे जनरल कैटेगरी जे छै, जकरा अनरिजर्व कहै छियै, ओहि कैटेगरी में एकटा चीज कऽ देल जाय जे जनरल के बच्चा या जनरल कैटेगरी में सिर्फ जनरले के बच्चा पार्टिसिपेट करे, ओहिमे कोनो ओबीसी के बच्चा नहीं अबै, कोनो एससी के बच्चा नहीं अबै, कोनो एसटी के बच्चा नहीं अबै, और लऽ लिअ अपन 10% ईडब्ल्यूएस। दोसर एकटा भ्रांति जे छै से ई तमाम तरहक जे लोक सब छै, चाहे ओबीसी होइत, ईबीसी होइत, एससी होइत, एसटी होइत, जे एहि बिल जे एहि 10% के सुदामा कोटा कहि रहल छथिन, हुनका सभक टारगेट पर सवर्ण में और दोसर जे जाति अबै वाला छथि ओ भूमिहार नहि छथिन, हुनका लोकनिक टारगेट पर, हुनका लोकनिक टारगेट पर क्षत्रिय नहि छथिन, हुनका लोकनिक टारगेट पर कायस्थ नहि छथिन, या मानि लेलहुँ जे ब्राह्मण, क्षत्रिय, भूमिहार या कायस्थ ई चारू छथिन, तऽ हुनका लोकनिक रडार पर मुस्लिम समाजसँ अबै वाला सैयद, शेख और पठान नहि छथिन। तऽ की ई जतेक गोटा छथि ई सुदामा कोटामे कि हुनका सबके ई हिम्मत हेतनि जे मुसलमानके ओहि वर्ग जे सैयद शेख पठान छथि तिनका कहथिन जे अहाँ सब सुदामा कोटासँ आबि रहल छी। निशिकांत दुबे जी, अहाँ अपन पापके छुपेबाक लेल, कथित रूपसँ अहाँके सरकार जे पाप केने अइ तकरा छुपेबाक लेल जे छै से ई हथकंडा नहि अपनाउ। सदनमे अहाँ राहुल गांधीके चुप करा सकै छियनि, लच्छेदार भाषण अहाँ दऽ सकै छियै, लेकिन जखन जनतासँ टकरेबै, चुनावसँ पहिले अहाँके एकटा बयान छलै जे हम तऽ चुनाव लड़ै लए नहि जेबै, हमर कार्यकर्ता लड़ि लेत, बस हम रिजल्टके दिन जे छै से कार्यकर्ताके संगे मिठाइ बटैके लेल जेबै। लेकिन निशिकांत दुबे जी, चुनाव कतेक सहज पटल छल अहाँके से देखने रही। 400 पार के नारा अहाँके पार्टी देने छलै और जीत कतेकसँ भेल निशिकांत दुबे जी। तऽ निशिकांत दुबे जी, जब जनता अपना पर अबै छै तऽ बड़का बड़का के जे छै ने से सत्ता के हिला कऽ राखि दै छै। और सत्ता के मदमस्तता में जे अपने चूर छी, ई बात अहूँ के ध्यान में रखबाक चाही जे पुनः जे छै से 5 साल के बाद चाहे ओ भागलपुर से अहाँ चुनाव लड़ी या गोड्डा से चुनाव लड़ी या भारत के कोनो जगह पर चुनाव लड़ब, तऽ अहाँके जे छै से जय वएह जनता के पड़त। और एहि राजनीतिक जातिवाद के मकर जाल में जकड़ल ओ जगह जे छै से निशिकांत दुबे जी, अहाँ ब्राह्मण छी और जय अहाँके वएह समुदाय में पड़त, जय अहाँके ओहने विधानसभा लोकसभा में पड़त जाहिठाम अहाँके समाज के बाहुलता रहे। आजुक डेट में नहि ओ एस सी, नहि एस टी, नहि ओ बी सी, नहि जनरल, केओ गोटा ई बात नहि कहि सकै छथि जे हम अपना जाति या अपना धर्म के वोट लऽ कऽ चुनाव जीत सकै छी। जनता के लगमे सबके जाय पड़तनि और सभक वोटसँ जे छै से चुनाव होइत छै। लेकिन एतबो अन्हरा नहि जाय निशिकांत दुबे जी जे हर हर बिलमे, हर ट्वीटमे जे छै से अहाँके 10% आबि रहल अइ, ओहि 10% के की फायदा भऽ रहल छै? अहाँ ओहिपर डिबेट करबाक लेल तैयार छी? जँ ओहिमे अहाँ उम्रके जे छै से छूट नहि दऽ रहल छियै तऽ ओ 10% के जे छै से रोल बैक अहाँ कऽ लिअ, आओर जे एक्ट एहि पूरा देश पर अहाँ थोपलियै तकरो अहाँ रोल बैक कऽ लिअ। ई डब्ल्यू एस लैवला जे छै से हँसि कऽ ओ 10% अहाँके दऽ देत, लेकिन बशर्ते जे छै से ओ अहाँ जे एक्ट देश पर थोपलियै तकरा वापिस लैके हिम्मत अहाँके सरकारमे अइ नहि अइ। तऽ ओतबे करी निशिकांत जी जे क्षम्य होय। सदनमे अहाँ उल जलूल लच्छेदार भाषण, तर्कसँ वितर्कसँ जेना तेना रीलके मुद्दा तऽ बनि सकै छी, रीलके जे छै से कंटेंट बनि सकै छी, रीलके वस्तु बनि सकै छी, लेकिन चीज जखन जमीन पर अतै ने तऽ इएह जगहके अहाँ छी और इएह जगहसँ जे छै से केओ यात्री जी लिखै छथि इंदू जी इंदू जी, और इएह जगहसँ जे छै से नारा पड़ैत छै सिंहासन छोड़ो कि जनता आती है। एहि बातके नहि बिसरबै निशिकांत जी। निशिकांत जी, अहाँके लच्छेदार भाषण जे छै से कृषि बिल पर सेहो होइत छलै और अहाँके सरकारके ओ बिल वापिस लेबऽ पड़लै। ताहि दुआरे जबरदस्तीके 10% हर ट्वीटमे ठूसैके बदला जे छै से ई अपने एहि बातके अपना सरकारके कहियौ जे ई 10% अगर देल गेलैए तऽ ओहि 10%मे जे उम्रके लाभ छै, जे आन आन रिजर्वेशनमे भेटैत छै, से इहोमे देल जाय। अगर अहाँ ई करबा सकै छी अपना प्रधानमंत्रीसँ, अगर अहाँ अपना गृह मंत्रीसँ ई करबाक हिम्मत रखैत छी, तखन अहाँके बुझब जे अहाँ एकटा ओजस्वी वक्ता छी, नहि तऽ अहाँ सुधांशु त्रिवेदी जी जेना जे छै से सो कॉल्ड गूगल छी और संबित पात्रा जेना जे छै से सो कॉल्ड फेकू छी, जे टेलीविजन पर आबि कऽ फेकैत रहै छथि नमहर नमहर। अहूँ जे छै से उएह कैटेगरीमे छी। कतऽ छथि अहाँके सुधांशु त्रिवेदी? अहाँ सब जे छै से नरेंद्र मोदी के ओ अनुयायी छी, अहाँ सब कृपा पात्र बनल छी और अहाँ सबमे ओतेक हिम्मत नहि अइ। जतेक काल तक अहाँके एहि कंपनीके, अहाँके भारतीय जनता पार्टीके सीईओ नहि बजता, ततेक काल तक अहाँ सब मुँह नहि हिला सकै छी। अहाँ सबके ओतेक जिगरामे ताकत नहि अइ जे अहाँ एहि बिल पर जे छै से अपना समाजके संगे ठाढ़ रहब। कारण एहि दुआरे जे अहाँ सब रीढ़विहीन लोक छी और रीढ़विहीन जे व्यक्ति छै तकर कोनो अस्तित्व नहि होइत छै। एखन समय खराब छै, अहाँ राहुल गांधीके आलोचना करियौ, अहाँ सदनमे लच्छेदार भाषण दियौ, लेकिन जखन जनता अहाँके खिहारत तऽ फेर जे छै से बाबा वैद्यनाथ सेहो नहि बचेता। कारण एहि दुआरे जे समय रहैत अगर अहाँ नहि चेतब तऽ फेर बाबा सेहो ओकरे संग दैत छथिन जे कर्मवीर योद्धा रहैत छै, गलतके गलत कहैके और सहीके सही करैके सामर्थ्य रखैत छै, अपन पुरुषार्थके जे छै से पूरा देशके आगाँ, पूरा लोकके आगाँ जे आगाँ कऽ सकैत अछि, तकरे जे छै से बाबा सेहो सहाय बनैत छथिन। आत्मचिंतन करू और ई हर ट्वीटमे जे 10% घुसाबै छियै ओ 10% नहि घुसाउ। कारण एहि दुआरे जे जनता जखन अहाँके मूल्यांकन केनाइ शुरू करत तऽ फेर ई जमीन बहुत दिन तक अहाँके स्थिर जे छै से नहि रहऽ देत। ताहि दुआरे जरूरत छै जे तथ्यके सङ्गे आउ, नहि तऽ जनता जे छै से अहिना अहाँके जवाब दैत रहत आओर अहाँके स्थिति वएह हैत, जगह नहि बाँचत आओर अहिना भागऽ पड़त अहाँ सबके। ताहि दुआरे समय अइ, चेतू, आओर ओतबे करबाक छै। एहिमे की करबाक छै? सबके जोड़ि दियौ, जहिना पहिले छलै तहिना सबके जोड़ि दियौ। इक्विटी कमिटीमे सब समाजके लोकके राखू, ब्राह्मणोके राखू, क्षत्रियोके राखू, या फेर पूरा सवर्णके एकटा प्रतिनिधित्व दियौ। अगर से नहि दै छियै तहन तऽ सोझे सोझे जे छै से एहि समाजके लोकके अहाँ आताताई या आक्रांता बना रहल छियै। ई अहाँ सिद्ध कऽ रहल छी, ई गजटमे अहाँ सिद्ध कऽ देलियै जे सवर्ण समाजके केओ गोटा छै, केओ सैयद शेख पठान छै, जे युआर अपना आपके लिखै छै, ओ एहिठाम आताताई छै, ओ एहिठाम आक्रांता छै, आओर सदियोंसँ जे छै से इएह वर्ग एहिठाम शोषण करैत आबि रहल छै। अहाँके कुतर्क जे छै से देशके जनता कमसँ कम जे छै से नहि स्वीकार करत निशिकांत दुबे जी। ताहि दुआरे मैथिलीमे एकटा कहावत छै जे झड़कल मुँह जे छै से झपले पाबी, आओर एकर जे चरितार्थ शब्द छै, एकर जे मुहावराके जे अर्थ छै, ओ अपने बहुत नीक जकाँ बुझैत छियै, कारण अहूँ मैथिल छी। तऽ ताहि दुआरे समय रहैत चेत जाउ, नहि तऽ फेर बहुत विलम्ब भऽ जायत। बनल रहू मिथिला मिरर के संग और एक एक गोटा के जे छै से एक्सपोज करबनि, जते गोटा डिफेंड करैके लेल एहि मुद्दा पर रहता, हुनका सब संगे हमसब छी। जे सब गोटा समर्थन कऽ रहल छथिन, चाहे ओ ओबीसी होथि, एस सी होथि, एस टी होथि, हुनका सब संगे हमहूँ सब समर्थन कऽ रहल छी। हुनका सबसँ बस एतबे आग्रह करबनि जे ओहिमे you are जोड़बाक लेल अहूँ सब जे छै से प्रदर्शन करू, अहूँ सब संग दियौ, हम अहीँके सङ्गे छी। जँ कोनो ब्राह्मणक बच्चा, कोनो राजपूतके बच्चा, कोनो भूमिहारके बच्चा अगर कोनो जुर्म करै छै, कोनो शोषण करै छै, तऽ हमसब कहि रहल छी जे ओकरा सबसँ बेसी अधिक सजा देल जाय। लेकिन सिर्फ एहिटा दुआरे ककरो जे छै से अहाँ आताताई नहि बता सकै छियै केओ एहि दुआरे जे ओ ब्राह्मण कुलमे जन्म लेने छै, ओ राजपूत छै, ओ भूमिहार छै, या फेर ओ कैस छै, या ओ सैयद शेख पठान छै। बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।